हम जाइ छियै बेटी घर पर, तो कतऽ जाइ छी? हमहूँ जाइ छी दीदी लग आम लऽ कऽ। देखी देखी, एके गाँव में कुटमैता है तब तो संग नहीं कैले। कते दिन से छौरी फोन करै छलैया। हमरा की पता से तू जेबी? बाबू के हम कहै छली हम नहीं जेबे नहीं जेबे, तैयो हमरा आम लऽ के पठेलकै। तोहर बाप तहारो कोनो जोग रखनी हो गए। अगे एक बाजी हमरा कहते आ जैते, हमरो बेटी के भेंट कऽ लेते, अपनो बेटी के भेंट करते नहीं होइते। आ हम जाइ छी ना दीदी घरे, दीदी के कभी कपड़ा सिया दे हमरा पहिले, तब हम अयबै। ये अहाँके कथी लऽ कऽ जाइ छी? सनेस है? आम है। आम है? गाछ में से नहीं तोड़लक ओहि दिना से पाकल पाकल जाइ छै। अब देखी ना, खलिए हाथे हमरा जाय पड़े। जाइ छै कथी करबै? बाजार में जाकऽ आ कनिको सनेस कीन कऽ दऽ अयबै। आब कथी जाउ ओहिके पाछा पड़ल। अगर लेबा के बड़ा सोच भेल, कथी जाब? कहलिए बाजारे में कीन लेबै आ दऽ अयबै। गई, तोरा बाबू के माने मन खराब हो गेलो। कथी मन खराब हो गेल बेसी? मारे मन खराब हो गेलो, चल ना। चलो ना हो। रुक। बड़ी घूम। अरे बाटी उटी कहाँ लोग छलैया? गई, एकाएक भऽ गेलै का। बैठ बैठ बैठ। काकी हे, हमरा दीदी के दऽ दही आम के। ओ काको, चिंता नहि करिहे। कतऽ चिकल छलैया बुढ़वा? कथी भऽ गेलै? धीरे धीरे ओ बुढ़वा के मन खराब होइ है। ओ जानवर है, बस जाइ छी। कथी जा बाजारमे कीनऽ लाइए, अपना बेटीके दऽ देबी। हँ। आइ आइ, हमरा नहिरा से ने बोरा के बोरा आम लिअ, लेकिन अहाँके नहिरा से एको दिन आम नहि आयल ग, नहि अबला। ये हमर माय अकेला आदमी है तऽ केना एतै आइ? कथी अकेला आदमी हैं? घर में हमर माय अकेले नहीं है। लऽ के आबऽ के मन न मतार के हैं, एते गाछी हो, बोरा के बोरा आम खाइ हो, अपने चट्टी हो, कहाँ लऽ के अभी हो हैं? ये केना बजै छियै? आइ के नाम कहने छलियै, आइ कहूँ अइतै माय लऽ के। हो, आइ लऽ के तऽ हँ। देखै छी हम कते आम लऽ के अभी हम। ये दुइया प्राणी छियै, कते खैबे करब? अतनियो लाइत तऽ भऽ जायत। उहे तऽ सबूर नहीं है ओकरा। अहाँ खाइ छी ना हैं? हमर माय तऽ 5 दिन आनि देलकै ये बहुते एखुन बोरा आम। तब केला बजै छी, केला बजै छी? ये बजि देल तऽ कथी भऽ गेलै? इहो गाँव एला कते कते दिन भऽ जाइ। गै काकी। केना छै बौआ? गोर लगै छियौ। खुश रह। हम ठीक छी, तू केना छै? हमहूँ बड़ बढ़िआँ छी, बड्ड नीमन। कथी कहै छै, आम लऽ कऽ जाइ छियै बेटीके लागी। ए हमरा हाँ। घर केना है हमर बहिन सब? गए, तोरा बहिनके ताले बेताल। कहै छलैया जे जाइके है, जाइके है। अबती कालमे 4 बाजी बजेलियै, नहि बजलहुँ तऽ हम चलि एलियै। हाँ, हम कहने छलियै, कहली काकी एतौ ने तऽ ओकरा जौरे जौरे चलि अइहे। कहाँ कुछो नहि, खोजो पुछारी नहि। आरो सब बढ़िआँ है? हाँ। मेजमान सब काम धंधा करै बढ़िआँ? हाँ, करे है, सब चीज एले ठीके है। अच्छा ठीक है, ले जाइ छी अपना बेटीके घरे। कते दिन पर गेलियै। कतऽ गेलै बौआ? गए बौआ, कहाँ कोई घरे? माय। ये मेजमान, खुश रहो, खुश रहो। बढ़िया रोजी पूंजी में बरकत हुआ। धरो धरो धरो। आम लगेलियै? हाँ। बहुते आम हबा, हम सब तऽ खाइ नहीं सकबी आम। कैला एना बजै छियै? गोर लगै छियौ माय। खुश रह गए बौआ, केना छै? ठीक छी, तू केना छी? हमहूँ बड़ बढ़िया। देखलियौ कर हिबा, कहै छलियै बलू तोहर माय आमे लऽ कऽ नहि अबी, अइले नहि आम लऽ के। कथी कहै छै? मजाक कैलियै ओहि नाती तऽ अहूँ माय के आगू में बेइज्जती कर। कथी कहै छलियै बलू, यहाँ के माय तऽ आमे लऽ कऽ नहि अबैया। बाप रे बा, मेजमान, घर में जे आम है पाल पर लागल से कुत्ता तक नहीं पूछे। तऽ हम कहले मेहमान थोड़बे कुत्ता है जे खतै? कठमे कठमे ताकि कऽ 4 गो लोग। हम नहीं खाइ छी, अहीं के बेटी के रहिया ललसा लागल जे आम। तऽ आनि देलियै बेटी के, हमरा 1 महीना चलतै। आ ना माय गै, चल ना कनिका खा ले ना भात। या खाइ छी मेहमान। जायब ना घर पर, आ मोट छियै बदै ने, पिलुआ फरि फरि जाइ है आम में। कथी कहै छी? जेहन मतार तेहने बेटी। आम लऽ के एली एते आम, कहाँ दुनिया का घर में कुत्ता ना ने पूछिए सर मन हो जाए। कथी करू हम? मनसा, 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 ये भगवान, बजबो ने करे। ये घर में नहीं छियै? मनसा कतऽ चलि गेलै यो घर द्वार छोड़ि के? कहै छलै ओकर बहिन औतै, कतऽ चलि जाय घर द्वार छोड़ि के, कोनो था पता नहि चलै। गई हे भगवान, फोन नहीं लगे है क्या? कथी भेल? कथी भऽ गेलै ये? हाय। देखियौ ने, हम छलियै फोन कइने। हाँ। कहलक कि बाबू के बहुते मन खराब भऽ गेलैया। एम्हर से हम फोन करै छी तऽ लगबे नहि करी। अपना में से करियौ तऽ कनिका एको बाजी तऽ कहाँ चाही फोन कऽ के। अगतिया कहने रहिती तऽ हम जैतियै नहि। रुको। जाइ। हेलो अनुषा। दीदी केना हो बाबू गे बाबू नीके है कहाँ कुछो भेलै बाबू के गोलगप्पा है के से जी हाथ हमरा छले उड़ा के धऽ देल देखबा हे साँचे साँचे बज जखन ता से तू जे कहला से बाबू के बहुते मन खराब हमर जी हाथ उड़ गेल हब गे नहीं कुछो भेलै बाबू के निमने है हाँ आ कहली हुआ कलकतिया वाली काकी हाथे आम छू पठा देने कथी आम पठा देलियै कहाँ देलकै या कलकतिया वाली काकी गेल छलियै भेटल छली रास्ता में बजबो नहीं कैलियै हमरा से कुछो गई हम 10-15 किलो आम छी पठा देने केना नहीं देलको तोरा गई देख त केहन आदमी है क्या काकी गई तू टेंशन कैला लै छै हम जाइ छी ने अखन ता कलकतिया वाली काकी लग देखी त तू आम पठा देलियै हमरा देबो नहीं कैलकै लड़ि के लेबै छोड़बै हम थोड़काइते ले राख अखन हे पागल आदमी कौन कलकतिया वाली केकरा हाथे आम पठेलकै उ ढिमकी नहीं है हाँ। ओकरे मतार आम बुक के एले एक बाजी कहबो नहीं करलक आ बाबू छली पठा देने जाइ छी आम त हम लड़ि के लेबै छोड़ देबै हे हे सुन ना, हे केहन आदमी है बातो ने सुने आ चल जाए है मीठ है ना मेहमान मैं जे कहूँ बड़ मीठ है अपने गाछ के है ना माय आम खा के त हमरा मजा आ गेलौ चिंता नहीं कर फिर पोरका साल आधा बढ़िया आएंगे नहीं एक बढ़िया आइ गई आम खाइ में बड़ स्वाद लगै बड़ नीक लगै है कथी में आहो लो ना हम कैला लो आइ उनटले हमरा आम खाइ छी हमरा कहै छी लू ना लू खाओ है कहले ना बजै छ तो आइ गई हमर बाबू आम पठा देलको त एको बाजी कहबो तोर नहीं बाबू करलक। के हमरा भेटो नहीं है बेसी नहीं बात ये नहीं भेट हाँ। ओते जब बकने छली ना 10-15 किलो से हमरा आम छली लाए तो चुपचाप ए कोन आम या ई त हमर माय ल कहले यो ना हां त हमर बाप छलिए देने नहीं हम लज बिजी हवा ओते शौक छलगा तकला ने कीन के देलिए बेटी के आम खाए लागी हमरा साउस के अपने बड़का गाछी ना तो गाछ पर के आम है हां बड़ बड़का बड़का गाछ हमरा देखने नहीं है छलिए ए ओना ने बाज बौआ ई अपना बाप के फोन कर अपना बहिन के फोन कर यो तो अपन देत हां गे फोन कइना छलिए हम हमरा पता थोड़ खाए दे लागल ये ये हे ओना नि बजू त आम खाइ छ त भले कहू नीक से हम दूटा आम दै छी आके लेकिन बजू नहीं आना उनटले हमरा आम खाइ छै हमरा दूटा दै छै गे झगड़ा नहीं करो झगड़ा नहीं करो जो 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 जो, जो हल्ला नहीं कइला हम जाओ अखन ता ए ना नहीं घिनो ना जो ना अपना घर तोहर आम हो, तू आनने छी हाँ सच बात है, तू ही आनने छी सच्चे हम ही हाँ, तो आन- अपना बेटी लगा के क्रिया खोता माथा पर हाथ धऽ के क्रिया खो ले खोट my क्रिया खो ना माय खा लो ना साथ में की आज हां खा लो कोई हाँ, बात तू किन के आनने छी कैला आम लोग खते कि क्रिया खते बड़ क्रिया खाए के शौक हो त कल बजो एते नंगरिया पिलुआ है खा ले हाँ तो क्रिया खा के तोहर पेट तो नहीं उग जाए ए, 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 क्रिया कैला खियते गाय आम खाइला दऽ दही दऽ दही हो जकर आम है तकरा दऽ दही माय देखला ही आम हेते करा नहीं कह के मतलब आमे दूटा दऽ दही कैला क्रिया खुआबै माय सही सही बाजू त वास्तव में अहाँ आनली आम केकर आम ई हम अनलियै केकर आम ई तो हमर बाबू देना छलिए आम नहीं केकर आम है बजना नहीं करही के ओकरे बहिन अबै छलैया ना बैठ, हम बुझी छलियै हम बुझी छलियै तोहर मताय एक नंबर के कंजूस मखीचू सब आम लऽ के लुआ हमर सारा आश्चर्य लागि गेल सार कहियो से नहीं से आइ आम लगे केना लिअ से नहि छलैया आम हम अपना लबै छलियै देखलियै दूगो के सड़ल हाँ। तऽ गारि के अमोट पर धऽ देलियै या। ओ। आ अबै छलियै तऽ अंसा कहलकै या ओकर बाप के मन खराब छलैया तऽ कहलकै काकी ये ले ने जो अपना बेटी के दऽ दिए कहाँ कहलकै हमरा बहिन के दऽ दिए तै पर अनलियै या लाज किनको नहि लागल आइ दोसर के आम लऽ के अपना बेटी घर एलियै एकदम जमाबै छियै अपना गाछी के आम है बड़का गाछी my के गई नहीं छलू त नहीं लकै त माँ जेना बेइज्जती नहीं करो हमरा खाए के मन छले तो हमरा कहते हम 10-15 ता दऽ दितियै ई तो याद के हमरा ला झूठ बज देलकै गा चुप ना जाने कुमार में छै तेहनो एखनो छै हम नहि जानै छियै आँय कतरे बजा के लऽ जेतै करे काकी गई हमर आम छलै तऽ कहि दितियौ ना कहले हमरा जवाब झूठो के बजै छै तू झूठ केला बजले गाय लू यहाँ के तोरा बाप के मन खराब छले एको बात कहलही हाँ तऽ जो ला जो जेहन बाप नहीं हो पात सन के तरह बात करै छै आ जे ढौआ हो से ढौआ दऽ देबै एगो आम के जो निकल हम कैला लेब हे ई ढोआ हम अहाँके दऽ देब अहाँ पहिले जाउ हमरा ढौआ नहीं चाही बल्कि लेब आम तऽ लू नहीं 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 लेब ए, ई कलंक आम हम नहीं खेबै बस हम कीन लेब जाउ अहाँ। एकर आदत नहीं अखन तातुकला छुटलैया माय माय मेहमान अहाँ चिंता नहीं कर हमरा बिख लागि गेल आब जा छै जमे गाछ के झका हमरा- तीन बोरिया आम लऽ हमरा के जहर फैल गेल की करू हम कहू की करू कथी भऽ गेल जहर फैल गेलै सुनू ना ई अपने दियाद छलै ना आँय पहिले ओकरा बेटी के बियाह भेलै तब अपना बेटी के बियाह हम कुछो नहीं करै छी ई हमर घर है अइए आबि के हमरा बेइज्जती केलियै अहाँ चुपचाप निकलि जाउ कोनो आम खाय ला हमरा सबके देह नहीं छलिए जर गेल तोरा कया से तू ले बौआ कोना ठीक के से आम ले ले आब हम वापस एबो 3 बोरिया आम लऽ कऽ ओना न ए टप अप नहीं आज दिन से जब मतार के नाम ले ना तो गर्दन काट दम समझे आ गए दूगो बोरा दऽ दे हम देखिए हमरा आए न लागल हम दूगो बोरा दऽ दे बोरा ने भरि कऽ लेली आ सुखलैया के देखेबै हम नहीं चाहिए हमरा अहाँ के बोरो नहीं चूरी हबा हैं ठीक है अपने कीन ले निकलो ऐसे चले घर में आम पर ठुस।